नहीं चाही पैसा, नहीं चाही कार, बस संपूर्ण मिथिलावासी के हम धीरेन्द्र के तरफ से नमस्कार। सबसे पहले अपने सबके छोट में एक हम अपन परिचय दे दी, क्या तब बिना परिचय के किछु नहीं अगाड़ी बढ़े छै, आ परिचय नहीं देबै तऽ कोना हेतै। तो चलो अपने सबके हम हमर नाम धीरेन्द्र कुमार पासवान भेल, हम एकटा मैथिली साहित्यकार छी और हमर बुक सेहो अपने सब पढ़ि सकै छी, हमर बुक प्रकाशन भऽ चुकल छै। तऽ हमर बुक के नाम छै गुरु एंड धीरू कविता संग्रह। अपने सब जनकपुर, काठमांडू, लहान, सप्तरी और विराटनगर सम्पूर्ण ठाउँ में हमर बुक उपलब्ध छै, तऽ अपने सब पढ़ि सकै छी। तऽ आउ हम अपन एकटा कविता वाचा करब अहाँ सबके समक्ष में, यदि नीक लागे तऽ अपने सब जोर से एक बार ताली दऽ देब। और सबसे पहले हम एकटा ई चीज कहऽ चाहब जे मैथिली बुझऽ वाला कते कोई छी से एक बार हाथ उठा दी तऽ बहुत नीक रहतै। अरे वाह, जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद। सबसे पहले एकटा छोट पंक्ति से हम स्टार्ट कर दी तऽ बड़ा नीक रहतै ने। छोट पंक्ति जे धनी के धन सने खेलू, धनी के धन सने खेलू, गरीब के मन सने खेलू, धनी के धन सने खेलू, गरीब के मन सने खेलू, नारी नारी के झूठ सपना देखा कर, नारी के झूठ सपना देखा कर ओकर तन सने खेलू। वाह, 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 वाह। तेनाहिते आरो किछु कहऽ चाहब, मायक कोखी में छटपटा रहल छी, मायक कोखी में हम छटपटा रहल छी, ये बाबू ई दुनिया हमरो देखा दिया, ये बाबू ई दुनिया हमरो देखा दिया, बेटी भ जन्म लेली, बेटी भ जन्म लेली, कोनो पाप नहीं, ई दुनिया हमरो देखा दिया, हे बाबू ई हमरो दुनिया देखा दिया। ताहि क्रम में एकटा चुटुका कहऽ चाहब हम, किया तऽ जब तक चुटुक्का नहीं हेतै आ जब तक हंसी के बरसात नहीं हेतै तऽ केना हेतै? वाह, वाह, वाह। वाह, जे केओ नहीं हंसे, जे केओ नहीं हंसे ओकर घर कहाँ बसे? हाँ, तो पहले एक बारी खूब से जोरदार ताली दिया तहन हम चुटुक्का सुनब। एक दिन की भेलै जे अहाँके काठमांडू में जे हम अयली तऽ काठमांडू में अयली ने तऽ गौशाला में हम चलैत रही, एक आदमी पछाड़ी से अयलै, बुझली ने, आ पछाड़ी से कथी कहै छै जे दाजू जूता कतऽ मिली है? बाप रे बाप, ई कोन बड़का सवाल कहि देला तो। हाँ, हमरा कहै छै जे जूता कतऽ मिली है? तऽ हम कहली कोनो ठाम मिल जाए, बस अहाँ में उपेंद्र यादव सन गुण नहीं होबक चाही। शायद अपने सब चुटुका नहीं बुझली है। हाँ, नहीं बुझली की? बुझ गेलियै। ओ, बाप, बड़ा बेजोड़ कर देलियै अपने। बुझ गेलियै सर। हैं? चलू अपने के हम पछाड़ी से बुझायब। तऽ फिर एक आरो मन है जे एक आरो चुटुका कहि दी। हाँ, एक दिन सिकंदर जी छै, एक दिन की केलकै, एकरा घरे गेलै, कहलकै रे तोहर बाबू कथी करी हो? हाँ, तऽ एकर बेटा कथी कहै छै, पता नहीं चले, हम तऽ सवेरे सुति रहै छी। चलू अपने सबके नीक लागत एक बार जोरदार पुनः ताली दिअ। और हम कविता के ओर बढ़ा चाहब, ताहिसँ पहिले एकटा सुन्दर सन आरो पंक्ति। हम सूरवीर बलमान सलहेश, हम सूरवीर बलमान सलहेश, मधेश राज चाहै छी, ई हमर भीख नहीं बुझू, ई हमर भीख नहीं बुझू, हम अपन अधिकार मांगे छी। धन्यवाद। सबसे पहले राजा सलहेश के बारे में अपने सब कते कोई बुझै छी से बुझाउ। शायद हमर एकटा संजीव पासवान जी हम तऽ बहुत बिजी छै ओकरा पासवान। हाँ, तऽ चलू कोनो बात नहीं, ताहिसँ पहिले आब हम अपन कविता प्रस्तुत करऽ चाहब। ओहिसँ पहिले एकटा चुटुका भए जाए? हाँ? चलू हम एकटा कहि दै छी रविन्द्र जी के बारे में। हाँ, रविन्द्र जी जे की केलकै, एक दिन कहलकै दुखते दुखते एलै, एक दिन कहलकै हौ जे हमरा तऽ रिपोर्ट लिखाबऽ के है। तऽ कथी कहै छी, ई थाना थोड़ी छी, तऽ डाकघर छै। तऽ कहै साला खुशी के मारे हम कतऽ जाउ पता नहीं चलि रहल है, किया तऽ एकर कनिया भए गेल। चलू अपने सबके नीक लागत एक बार पुनः जोरदार ताली दिअ। हाँ, और तकर बाद हम अपने सबके कविता सुनायब। अहाँ सब बोरी नहीं है ताहि हिसाब से। हे छोड़ि दियौ हाथ देखियौ केम्हर जाइ छै। हे यौ छोड़ि दियौ देखियौ हाथ केम्हर जाइ छै। नेता सब इजोत में सदखन मुदा अन्हार में खाइ छै। चलू एक बार नीक लागल तऽ जोरदार ताली दिअ। तेनाहिते केहन नेता हमर शीर्षक छै कविता के, बहुत नीक कविता छै, अपने सब नीक से सुनि लेब। नेपाली में एकटा कहि दीदी बुझाय मन करिए, नेपाली में जे एकटा कहि दीदी, दुखै दुखको जीवन मेरो सुख भन्ने थाहा छैन, दुखै दुखको जीवन मेरो सुख भन्ने थाहा छैन, जल्छ मुटु तर्पिन्छन् मन आफ्नो भन्ने कोही छैन। ताहिसँ पहिले पुनः आब हम अपन कविता केहन नेता कहि कऽ हम प्रस्तुत करब, अहाँ सबके समक्ष परसऽ चाहब। तऽ यदि नीक लागल तऽ पुनः एक बार जोरदार ताली बजा देब। मिथिला में केहन केहन नेता केहन केहन रंग एकर, मिथिला में केहन केहन नेता केहन केहन रंग एकर, कियो हंसै कियो काने कियो झूमै संग ओकर, कियो मरे अधिकार द्वारे कियो दारू में डूबल अछि, कियो मरे अधिकार द्वारे कियो दारू में डूबल अछि, बुझ नहीं सकलहुँ बुझ नहीं सकलहुँ आइ तक हम कनिको उनकर ढंग ओकर। जनता के देखलहुँ, जनता के देखलहुँ पैथिक चीप नेता चढ़ै सफारी, जनता के देखलहुँ चपड़ी पिजैत नेता चढ़ै सफारी, गुरु एंड धीरू पानी भरे कि हमहूँ ओकर अंग ओकर। भोट मांगे पोल्हा पोल्हा कर, भोट मांगे पोल्हा पोल्हा कर, गधो के बाप बना कर। जीत देखू जीतते देखू गिरगिट जका रंग ओकर। दारू मांस के नशा में जनता सबक शहीद बनौलक, दारू मांस के नशा में जनता सब शहीद बनौलक, धमसा सत्तरी स लथपथ खून स ओकर तंग देखू। मलेठ में जाकर सबक विश्वास देलक आब हम पैसा देब, मलेठ में जाकर विश्वास देलक जे आब हम पैसा देब, उपेंद्र ओली के पाछा लागल कुर्सी आब ओकर जंग देखू। राजेंद्र छल कारी झामर चिन्हार बनलक अनचिन्हार, राजेंद्र छल कारी झामर चिन्हार बनलक अनचिन्हार, घड़ी घड़ी बदलैत देखू आब ओकर उमंग ओकर। चलू नीक लागल है तो एक बार जोरदार ताली दे दी। आब अपने सब एकटा आरो चुटुका हो जाए है ना, तो चुटुका तो नेपाली में, अच्छा तो एकटा नेपाली में कहि दै छी। हाँ अपना सबके जीवन जे नहीं है तो ओकरा जीवन के बारे में हम कहि दै छी। हाँ भाडा कुटाले बाहिरबाट राम्रो अलि साफ हुँदैन, भित्रबाट साफ गर्नुपर्छ, त्यही हो हाम्रो जीवन भनेपछि यो धेरै मार्मिक कुरा हो, तपाईँले भन्नुभयो होइन। अब हम फेर एकटा चुटुका कह चाहब, चुटुका की कह चाहब, जे चुटुका जब तक नहीं हेतै तब तक मजा नहीं हेतै, आ मजा नहीं हेतै तऽ अहाँ सब इंटरटेनमेंट केना करबै। तो सबसे पहिले फिर हम एकटा दीपक भैया जी के लागि कहि दिए। हाँ एक दिन की भेलै जे दीपक भैया के रुको चुटुको याद करऽ पड़ै छै कि भैया बिसरि जाइत रहै छै, लिख कऽ तऽ लेने छियै। हाँ सीता से प्यार करब तऽ राम बनब, सीता से प्यार करब तऽ राम बनब, राधा से प्यार करब तऽ कृष्ण बनब, कहीं जबरदस्ती प्यार करब तऽ दीपक यादव बनब। से बात बुझि लियौ। धन्यवाद अपने सबके। हाँ चलू एकटा हम पुनः जे सिकंदर जी के घटल घटना कहब। हाँ सिकंदर जी 11 साल से विदेश में रहि रहल छै, 11 साल से। हमहूँ अजूत मानि देलियै, बाप रे बाप। एक दिन एकर कनिया कहलकै जते दिन से किया किया नहि अबै छै, हाँ जे की बात छै अपने के, कहीं ओतै तऽ कोनो चक्कर तक्कर तऽ नहि छै। हाँ हमरा बुझाइ छै अहाँ सब बोरिंग बुझा रहल छी। नहीं तऽ एक बार जोरदार पंजा बजा दियौ। एकर कनिया कहै छै कि हरदम रहेला तू बाहर से भीतर, ए राजा कबले लगा के घूमी तर, सारा कमाई तू ता घर घर में बाटेला, हम किछ कहिले त हमरा के डांटेला, केतना कहीं घर के खेला, सब किछ करे के पड़े अकेला, कि जल्दी लेके चलो हमरो घर में बन के रहिले झमेला कि तोहर चक्कर में हम से जिए पर ऐठत बानी जी। अब पापा के बोला के नहीं हर जात बानी जी। चलू नीक लग रहा है जोरदार ताली बजा दी। तेनाहिते रविंद्र जी बहुत बेहाल रहे छै, हुनकर लवर कहे बड़ा गारि पढ़ल एक दिन तो ई कहै छै, इहो खेसारी लाल जी के स्वर में कहै छै, हाँ इहो खेसारी लाल जी के स्वर में छलै, तो ई कहै छै कि कैसे बताई कि कैसे जिया तानी रे, ई जहरिया जुदाई के पिया तानी रे, तू जईबू ससुरा हम जाइबू शमशान रे, हरे मौत के सीन देखी दुनिया जहान रे। चलू नीक लागल त जोरदार ताली। जेनाहिते एकटा पुनः चुटुका चुटुका कहऽ चाहब, आब केकरा पर चुटुका कहू हमरा किछु नहि फुराल है, चलू एकरा पर कहब। ई एक दिन की कहलकै, एकरा जे एकटा मैडम पुछलकै, हाँ जे लोफर आफर में की फर्क छै, एकरा पुछलकै जे लोफर आफर में की फर्क छै, मैडम पुछलकै स्कूल में, तो कथी कहै छै जे मैडम हम अहाँके I love you कहली, ओ भेलै लोफर, अहाँ हमरा I love you कहली, ओ भेलै अफर, तो बात जो हो। चलू नीक लागल जोरदार ताली दिअ। तेनाहिते एगो आरो मन होइए जे चुटुका कहि दी, अहाँ सबके तो बोरिंग नहीं ने बुझाइया, नहीं बोरिंग बुझाए तो कोनो बात नहीं है, हम विदा लेब है ना। एकटा आरो चुटुका कहि दी। ई सर एक दिन अपना बचपन काल में एकरा पूछि देलकै जे I love you के आविष्कार कोन देश केने है, तो ई सर कथी कहै छै चाइना। तो कहलकै सर कोना, मैडम पुछलकै जे कोना, तो कहलकै जे चलल तऽ शाम तक आ नहीं तऽ चांद तक। चलू नीक लागल तऽ जोरदार ताली दियौ। अब हम विशेष समय की लेब, हम एकटा अपने के हाँ तो ओ हुनकर इशारा कहि रहल छथिन जे सर किनका काल में आरो टाइम लेब, तो हम एकटा पहिले जे डीएनएक्स के बारे में एकटा चीज कहि दी। क्या तो डीएनएक्स एकटा एहन स्टेज है, सबसे पहले हम उनका संपूर्ण आयोजक टीम के हृदय से आभारी छी। हाँ और डीएनएक्स एंड कंपनी हमरा ये स्टेज दिलक, उनका बहुत बहुत हृदय से धन्यवाद देवा चाहबे। और सबसे पहले एक आरो चीज कहि दी, यूं ही तन्हाइयों में हम अपने दिल को सजा देते हैं, यूं ही तन्हाइयों में हम अपने दिल को सजा देते हैं और नाम लिखते हैं और लिख कर मिटा देते हैं। अरे हम अपने दर्द का एहसास कर गए होते, अगर डी एक्शन नहीं होते तो मैं मर गए होते। तो धन्यवाद। अखन के लेल हम विदा लेब और की कहब आब ओतबे छोड़ि दै छी, बाद में पुनः अपने सबके समक्ष अयबे करब। ता धरि अपने सब इंटरटेनमेंट से लऽ कऽ अपने सब डीएनएच से प्रोडक्ट से लऽ कऽ अपने सब हरेक चीज सुनी और मनोरंजन उठाबी, ताहिके लेल अहाँ सब गोटे एक बार जोरदार ताली बजा दिअ। धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद। हाम्रो मैथिली साहित्यकार ताली बजाइदिनु होला प्लिज। अब यस पछाडि